नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, आइ हम सब जा रहल छी ढोरबा जी के ओतऽ और देख लियो साथ में छथिन चुना लाल जी। और नमस्कार साथ में दर्शक छथिन बंधु अपने सबके हमर सबके हीरोइन पॉपी जी। नमस्कार। और हम सब जा रहल छी अखन ढोरबा जी के ओतऽ। ढोरबा जी के घर के आइ ब्लॉगिंग वीडियो अपने सबके देखायब, देख कऽ मन खुश भऽ जायत। हम सब ओहि इलाका में जा रहल छी और हुनका घर पर में जाय के मकसद एके गो भेलै। अहाँ सबके बेर बेर रिक्वेस्ट रहै छलै कि अहाँ सब कलाकार के देखायल करियौ कि की नाम छन, ओरिजिनल में कहाँ घर छन और कहाँ कतऽ की छन। और आइ के वीडियो बहुत धमाकेदार वीडियो बनऽ वाला यऽ, कियाकि हमसब जखन हुनका घर पर जेबै तऽ देखायब, हुनका परिवार से मिलब। की चुनालाल जी, जी। घूमल जाय आइ? हाँ हाँ एकदम चलल जाय। चलल जाय एकदम। इहो जा रहल छै, हमसब पूरा तैयारी में छी। सब बस गोरा पूरा- अहूँ सब वीडियो सब बनल रहू और बस आगे देखियो अब हुनका घर पर केना जेबै और केना केना रास्ता छै, कतऽ कतऽ की छै, सारा पूरा वीडियो बस बनल रहियो चैनल सब। दर्शक बंधु देख लियो अखन हमसब गाड़ी में चलि देलहुँ हन और रास्ता बहुत ही बहुत ही बहुत ही डेंजर है। केना देखाउ अहाँ के आगे बकरी आबि गेल छलै एना को। बिहार के पढ़ल लिखल बकरी सब छै, साइड भऽ जाइ छै, दिक्कत नहि छै। हाँ, पढ़ल लिखल बकरी, पढ़ल लिखल भैंस। की चुनालाल जी, जी जी। कहाँ छी अपने, कोन दोग में छी? पकड़ियौ यौ। लियो कनि बतिया लियो हिनका सबसँ। हम हैया छी यौ सरकार। और अपना सब कतऽ जा रहल छियै सेहो बता दियौ। दर्शक बंधु हम सब जा रहल छी अभी सब गोरा मिल के ढोरबा जी के घर पे। अहाँ सबके देखायब ढोरबा जी के घर पे हम जाके आ ढोरबो जी से मिलायब। जे गांव के पढ़ल लिखल सड़क भेलै, एकरा बड़का बड़का इंजीनियर बनेलकै हन। अगर दिमाग लगा के गाड़ी नहीं चलाओल जाय तऽ तेहन बड़का खद्धा में चलि जायत कि 3 आदमी से धक्का मरवाबऽ पड़त गाड़ी के। ई पढ़ल लिखल इंजीनियर के रोड छै, एकरा अहाँ सब कमेंट नहीं करबै। चलते बिहार के पढ़ल लिखल ड्राइवर जे मतलब बीचे रोड पर लगा दै छथिन। आ देख लियौ बिहार के, बिहार के देखियौ, बिहार के ई रोड भेलै, दुनू बगल देखै छियै, ई भेलै बिहार के रोड। आ एकरा पढ़ल लिखल इंजीनियर सब बनेने छथिन। हे देखियौ, हे हे my गई। हाँ वाला पानी देखियौ केना। और देखियौ ई बिहार के पढ़ल लिखल ड्राइवर सब छथिन, बीचे रोड पर लगा दै छथिन। और हाँ, और ई भेलै भूतही गाछी। गाँव घर में कहै छै जे गाछी में राति के भूत प्रेत पकड़ै छै। अहाँके कतौ भूत देखाई दैया? देखियौ तऽ दूर दूर तक कतौ भूत प्रेत नहि अहाँके हैत। लेकिन गाँव घर के जे जे अखनो तक गाँव घर के लोक के जे मन में जे भावना छै पुरना जमाना वाला, कहत जे अखनो गाछी वृक्षी में भूत छै, लेकिन हमरा तऽ कतौ भूत नहि देखा देलक। चलू छोड़ू भूत प्रेत के बात एतऽ केले नहि जाय, कियाकि हमसब मस्ती वाला वीडियो बना रहल छी, ब्लॉगिंग वीडियो। दर्शक बंधु अहाँ सबके आब बिहार के पढ़ल लिखल भाई सब मिलाबै छै। देखियौ केना साइड भऽ गेलै। आ ई बेहुदा के देखियौ, ई साइड नहि ने भेलै, एकरे कहल जाइ छै। देखियौ ई सामने वाला छड़ा के कतबो हॉर्न मारबै तऽ ई नहि साइड हेतै। आ भैंसी के देखलियै, बिहार के पढ़ल लिखल भैंसी ओकरे कहल जाइ छै। बंधु दर्शक बंधु पढ़ल लिखल भैंसी से मिलेलहुँ, लेकिन पढ़ल लिखल लोक सबसँ मिला रहल छी। देखियौ कतेक सुंदर ई सब पंक्ति में जा रहल छथिन सड़क के किनारा किनारा। आ किछु बेवकूफ सब जे मोटरसाइकिल वाला सब तेहन छै जे अड़ा के सामने भऽ जायत। और खास और खास कऽ तखन जखन अहाँके बगल में कोई अगर लड़की बैसल रहत तब ओ खास कऽ देखत एना कऽ जेना बुझायत अहाँ कर्जा केकरो रखने छियै। ओ सामने खड़ा भऽ जायत, आँखि गुआरि कऽ कऽ देखत एना कऽ कऽ रे, जेना बुझायत जे कहियो बाप जिंदगी में लड़की नहि देखलकै हन। एकरे कहल जाइ छै बिहार के पढ़ा लिखा मोटरसाइकिल वाला। चलू अब हम सब मस्ती करैत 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 बस सफर आधा कटि गेलै हन और बहुत जल्दी आधा सफर और कटे वाला छै। अब अहाँ सबके पढ़ल लिखल टेम्पू वाला से मिलबै छै। देखियौ कते सुंदर पार्किंग करते छै। देखियौ ई बीच में ही एलै, यानी कि गाड़ी जे सामने अबै छलै हन तऽ कनिको एकरा डर भर नहि छै जे गाड़ी अबै छै। कहलकै तू साइड हो जो, हम नहि साइड हेबै। एकरे कहल जाइ छै पढ़ल लिखल टेम्पू वाला। दर्शक बंधु अब हम सब ढोरबा के गाँव में घुसि गेल छी और ई पूरा बस्ती सब जे छै से अपने देख रहल छियै। और ई बस्ती के बीच से रास्ता हिनकर सबके जाइ छल। गांव के छोट सा गली और पतला सा गली से हमसब जा रहल छी और फिर हिनका घर के वीडियो देखायब और बहुत जल्दी हमसब पहुँचब हिनका घर पर में। ढोरबा जी कतऽ हमसब जा, एक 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 बेर एक बेर एक बेर, हाँ कतऽ अखन हमसब जा रहल छी? अहाँके घर पर जा रहल छियै। जी जी जी। और अहाँ अपन गाँव, अहाँके गाँव के सारा वीडियो सब लेबै और हिनका सबके देखेबै। बस आब एतऽ से कते दूर छै अहाँके घर? बस यह सामने देख लियौ मकान हमर। सामने देख लियौ, राजा फुलबरिया इएह भेलै। और मनसुखा जी प्रणाम। बाप रे बा, एते मुस्कान किया? बस अहाँ एलहुँ हन आ पप्पी जी एलै हन उनका हमरा खुशी बुझाइया में। हमरा बुझाइया साइड सब तऽ नहि एला हन अहाँके। हाँ एला एला हन, नहीं, नहीं, वो हम- साइरो एला हन आ हम सरोजनियो एला हन। ओ, पहिले हिनका से मिलू अहाँ सब। पहिले हिनका से मिलू। आ ई हमर सर, ई हमर छोटा बुतरू छथि। अच्छा बच्चा कहाँ हेरा गेलै? हमर बेटा हैया छै। ओ, ई हिनकर बौआ मनसुखा जी के। एगो ओहो बेटी। कोन? ई तीनू अहीं के भेल यौ? हाँ, सर। बाप रे बाप। कहाँ? है ई अपना ई तऽ अपने टीम के बच्चा। ई हेरा। अच्छा अच्छा, यौ इम्हर आउ, अहाँ बीचे में रहू सबके, नहीं तऽ हेरा जायब तऽ गड़बड़ा जायत। सही बात। चलिए, अहाँ बीचे में रहू। और अखन हम सब जा रह आइए आइए, आओ कनि मंगला जी, इम्हर आउ। जी जी। देख लिअ, सोना पर सुहाग सेहो छथिन आ देवता पितर सबसे कहाँ गेलखिन? एगो और हमर सबके देवता छथिन हैया। आ देवता जी नमस्कार, सुभान अल्लाह, प्रणाम, सत श्री अकाल। कहाँ महादेव जी अपने के ठीक छथुन? भगवान करैत एनाहिते जे दंदन करैत रहत, सावन के महीना में जलढोरी करैत रहू, महादेव खुशे रहत। दर्शक बंधु, अखन हम सब ढोरबा जी के गांव में छी और गली के हर कोना में घूम रहल छी। देखो कते मजा आबि रहल छै। पूरा टीम छी अखन एतऽ। और कते मजा आबि रहल छै। गांव के हर गली गली घूम रहल छी, घर के देखायब, हिनकर घर के मतलब मम्मी पापा सबसँ मिलब। और आइ के बहुत ही वीडियो रोचक बने वाला छै, कियाकि अहाँ सबके जानऽ के हरदम इच्छा करैत रहैया कि हिनका मतलब रियल में देखिए जे कतऽ के रहै वाला छथिन, केहन घर छै, केहन की छै, सब किछु सामान्य छै जेना हम अहाँ छी तेनाहिते। और बस हिनका घर के बगल में खाटू श्याम के मंदिर छै, ओतऽ हमसब जा रहल छी और बस ओतुका वीडियो देखा रहल छी। दर्शक बंधु, अखन हमसब पहुँच चुकल छी ढोरबा जी के गाँव में, यानी ढोरबा जी के घर के बगले में खाटू श्याम के मंदिर छै। और ई मंदिर आबि कऽ मन जेना बुझा रहल यऽ कि गदगद कर मन, मतलब धन्य भऽ गेलहुँ हमसब कि खाटू महाराज के आइ दर्शन हमसब करब और अहूँ सबके करायब। खाटू श्याम के जी के दर्शन कनि कराओल जाय। देखियौ, ई मंदिर जे छै खाटू श्याम जी के मंदिर छन, नव नव बनबे केलै हन। और देख लियौ, हर जगह तऽ पूजा हिनकर हेबे करै छै, लेकिन बिहार में और दरभंगा में, मिथिलांचल में अपन हिनकर एतेक खूबसूरत मंदिर और एतेक बढ़िया जगह खाटू श्याम जी के दर्शन कऽ कऽ आइ धन्य भऽ गेलहुँ हमसब। और साक्षात दर्शन हिनकर सबके कऽ रहल छी और अहूँ सबके कराबऽ जा रहल छी। देख लियौ कते खूबसूरत मंदिर छै। और कथी लिखल छै? हारे का सहारा बाबा श्याम हमारा। राजस्थान में खाटू श्याम जी के बहुत बड़ा मंदिर छै और कहल जाइ छै दुनिया से भटकल हारल जतेक भी आदमी अगर ओतऽ जाइ छै और सच्चा हृदय भक्ति भाव से जे भी मांगे छथिन, हुनकर सारा मन के मुराद पूरी होइ छै। और ओतऽ ई गेल छलाह हन राजस्थान खाटू श्याम मंदिर और ओतऽ गेला के बाद हिनका मन में एक जगलन कि हमरो गांव में, हमरो पावन धरती जे मिथिलांचल के भूमि छै, ओतऽ खाटू श्याम बाबा के एगो मंदिर होय और सब आदमी के दिल में श्रद्धा भक्ति भाव जगे। और ओहिके बाद ई स्थापना करेला। कतेक ही खुशी और हर्ष के बात छै। इएह के साथ बाजल जाय, खाटू श्याम बाबा की जय। तऽ दर्शक बंधु, हम सब आबि गेल छी अब हिनका घर पर में और खाना पीना के देखियौ कतेक रंग के व्यंजन तैयार है और सब मतलब हिनकर परिवार सब मेहनत कऽ के बनेला हन और एतेक स्वादिष्ट, एतेक सुगंध, एकर मतलब भाफे सुनि कऽ मन भरि जाइए। चावल, दालि, सब्जी, पूरी, 5 रंग के तरुआ, फोपी, साथ में मटर पनीर के मतलब सब्जी और साथ में हमर सबके सबसँ फेवरेट चीज खीर। खीर के तऽ बाते मत पूछू, एते फेवरेट छै, एकरा बाद में खायल जेतै। गजब, सुपर। और साथ में सलाद सेहो छै। हमरे छै ने यौ, एम्हर तऽ खा नहि लेब अहाँ। और हमरा सबके साथ में अहाँ सबके चाहिता मतलब ढोरबा जी सेहो छथिन। इम्हर आउ। जी जी। आइ अखन ई अपन वर्दी छोड़ि कऽ पूरा अपन गाँव और देहात के लुक में छथि और साथ में अहाँ सबके एगो और चहिता कलाकार सेहो छथि। मंगला जी, इम्हर आउ। मंगला जी, जिनकर वीडियो काफी अपने सब देखैत होबै, कतेक सुंदर नीक कलाकार छथि, मिथिलांचल के मैथिली के नामी गामी कलाकार छथि। तऽ अपने सब जे छै से बीच में इहो छथि। मंगला जी, की मतलब गाँव में अहाँके सलहेश पूजा लगले हन? दुनू गोटे एके गाँव के छथिन और हिनका गाँव में राजा सलहेश के पूजा छलन, ओहिमे आमंत्रण देने छलखिन और हम सब कलाकार पहुँचलहुँ हन, पूरा टीम और बहुत सारा और कलाकार सब पहुँचल छला, सब गोटे चलि गेला हन, नहि मिला सकलहुँ, लेट भऽ गेल। तऽ मतलब केहन पूजा पाठ भेलै? बहुत बढ़िया से भेलै। खूब धूमधाम से होइ छै और मेला लागै छै बहुत बड़ा। मेला के नहि वीडियो देखा पेलहुँ, मतलब किछु क्लिप में हेतै। रास्ता के मेला ततेक भीड़ छलै जे नहि देखा पेलहुँ अपने के। ढोरबा जी, जी, मतलब अहाँ तऽ बहुत मेहनत केलियै हन यौ ई सब चीज बनबै में। जी जी। एक एक चीज अहाँ बारीकी से ध्यान देलियै हन हर चीज पर। हाँ हाँ। से किया? हाँ? हमारे टीम के लोग आएंगे। खाइए खाइए खाइए। व्यवस्था सब खाइए खाइए मैडम। नहीं रहेगा तो गड़बड़ा जाएगा ना। नहीं नहीं, खाइए। दर्शक बंधु, कतेक देखियौ कतेक खुश नसीबी के बात छै और कतेक बढ़िया बात छै कि आर हिनकर पापाजी से सेहो हमसब भेंट करब। हिनकर बाबूजी छथि और देख लियौ हिनकर ई बाबूजी भेला। और अहाँ सबके हमेशा मन लागल रहैया कि हिनकर परिवार के कहाँ के छथिन, कतऽ छथिन, केना वीडियो बनै छै, सारा चीज अपने के एक दिन देखायब। अखन बस फिलहाल हिनका घर के किछु सदस्य हुनका से अपने के मिलब। हिनकर बाबूजी, हिनकर पिताजी छथिन और हिनकर वीडियो देखै छियै ने? कहियो काल के मोबाइल पर देखैत हेबै कि नहि? बाय चांस देखै छियै। ओ तऽ मतलब बुझाइ छै किछो बढ़िआँ बुझाइ छै? आ हा हा हा, देख लियौ, मतलब आशीर्वाद हिनकर हमेशा बनल छै और कहै छै माता पिता के आशीर्वाद जे बाल बच्चा पर पड़ि जाय ओकर समझियो जिंदगी उद्धार भऽ जाइ छै। बिहार की पूरा भारत सपोर्ट सब पूरा। वाह, बहुत बढ़िया। देख लियौ हिनकर पिताजी के आत्मविश्वास और बहुत ही खुशी के बात है। हिनकर ससुर हाँ। जी भेलखिन ढोरबा जी के। और ढोरबा जी के ससुर जी खेबो भेलखिन। खेबो करू, खेबो नहि, जीरा पड़ि जेतै। और हमरा सबके देखियौ भाग के बात आरो किया कते बढ़िया बढ़िया आदमी सबसँ मतलब मुलाकात भऽ रहल। ढोरबा जी के ससुर भेलखिन ई। हाँ। और हिनको जे छै से अपने सब आइ देख लिअ। हिनकर वीडियो कहियो अपने देखैत हेबै कि नहि? हम तऽ डेली देखै छी, हमर पूरा गाँव वाला देखै। सब देखै छथिन। और मतलब देख कऽ नीक लगै छै कि नहि? नीक, बहुत नीक लागै तब ने देखै। हर परिवार के मनोरंजन कराबऽ वाला, सब मैथिली के घर घर में वीडियो चलऽ वाला ढोरबा जी के घर पर हम सब छी। और देख लियौ साथ में हमरा मंगलो जी छथिन और ढोरबा जी के अखन पापा जी मतलब पिताजी सेहो छथिन, हुनका ससुर जी सेहो छथिन। हमर सबके कलाकार चुनालाल और हमर सबके हीरोइन हमर फोफी सेहो यऽ और हम सब हिनके घर पर में भोजन कऽ रहल छी। सारा व्यवस्था ढोरबा जी केलखिन हन और हिनका मन मतलब एतेक ज्यादा गेस्ट सबके में पीछे में व्यस्त केलखिन हन समय जे पूछू नहि। ओनाहितो भी कहल जाइ छै अतिथि देवो भव। दर्शक बंधु, अखन हिनकर बाबूजी से मिलेन छलहुँ अपने सबके और अखन ढोरबा जी के माता जी से मिला रहल छी। अपने सबके हमेशा इच्छा करैया कि हिनकर परिवार के, हिनकर घर के फोटो वीडियो हमेशा अपने सबके बीच में जाए। और देख लियौ कतेक भाग के बात है कि हिनकर घर पर में हमसब भोजन भात कऽ रहल छी और सब निमंत्रण देने छला, सब कलाकार आयल छला। हम किछु गेला और किछु हमर टीम अइ, चुनालाल जी, फोफी और हम ढोरबा जी सब छथि। और अखन ई ढोरबा जी के माता भेला, ई हिनका क्लोज कर फोटो करी। इएह माता जी के आशीर्वाद और कृपा से आइ ढोरबा जी एतेक अहाँ सबके घर घर इंटरटेनमेंट करा रहल छथि। एहि दुआरे हम ई बात कहै छी कि जकरा माता पिता के हाथ अगर सर पर रहै छै उएह आदमी आगे तरक्की भी करै छै। कियाकि दुनिया में अगर भगवान के बाद दूसरा रूप छै तऽ ओ छै माता पिता। कियाकि माता पिता के जकरा आशीर्वाद लागि गेलै ओ हर जगह एनाहिते स्टार बनि कऽ घूमैत रहतै। और जकरा माता पिता के आशीर्वाद नहि लगलै ओ कतबो मेहनत करै सफल कहियो नहि भऽ सकैया। तऽ इएह माता जी के आशीर्वाद छनि जे ढोरबा अहाँ सबके बीच में अहाँ अबैया। मतलब बौआ के पूरा वीडियो देखैत रहै छियै कहियो काल कऽ? वीडियो केहन लगैया? हमरा तऽ नीक लगै, हमर देखी नहि दैया। नहि देखऽ दैया? हँसी, अच्छा हँसी लगैत हैत एकर वीडियो देख कऽ? साइड रख ना। नहि। बौआ ओने। कोन वाला रोल में नीक लगैया बौआ अहाँके? हम बेसी अथी वाला देखै छियै। कोन वाला? विद्यापति। विद्यापति वाला। विद्यापति जी के छथिन मतलब एकदम भक्त भेलखिन ई। देख लियौ। प्रणाम। बहुत खुशी आइ। दुनू हाथ जोड़ के आ खुशी के राज हम बतबै छी। हिनकर साली एलन हन हिनका घर पर, सरोजनी एलन। सरोजनी एलन, सरोजनी एलन। हिनका सबके हाथ में मुलाकात करवा दरका बंधु, दर्शक बंधु। देह में जतबे दम रहे ओतबे हिम्मत, ज्यादा हिम्मत नहीं। हमरा कहाँ देखेलखिन? हाँ? हिनका से मिलवा। में तऽ आओर कुछो लगै छै। साली से वहाँ के बियाह करवा दब, चुनाव के हम साली से बियाह करवा दब। बात चलाओ, बात चलाओ आगे के। दर्शक बंधु, आप सारा वीडियो में हर चीज का देखेलहुँ। हिनकर मम्मी से मिलेलहुँ, हिनकर पिताजी से मिलेलहुँ, घर के वीडियो देखेलहुँ, गाँव के वीडियो देखेलहुँ। आब ई मासूम सा नन्हा सा चेहरा अपने सबके देखा रखल छी जे ढोरबा जी के ई पुत्री भेला, यानी बचिया छथि। दाइ, अहाँके की नाम भेल? आश्चर्य बुझायत जे अहाँ सबके आश्चर्य बुझायत, बच्चा नहि बजै छै, केना बजतै बच्चा? कते दिन के भेलै हन यौ? 7 महीना। 7 महीना के बच्चा छै। आ देख लियौ सोच चालाक के बोलल कि हाँ, सोच अच्छा के। चालाक एते छै कि पूछू नहि, बाबुए जकाँ छै पूरा। अच्छा बाबू कहाँ बेटी छियै कि माय के दाइ? अच्छा फोटो मोबाइल पर कते देखियौ सुंदर तऽ से। ई ढोरबा जी के, ई ढोरबा जी के ई लड़की भेलन। एगो और बचिया कहाँ है अहाँके? ई बहुत मांगि चांगि कऽ एलखिन। कहाँ गेलै? ना पर एक बार। हाँ? एगो हटा कहाँ है। कहाँ गेल बुची? मोबाइल आइ सबसँ मिलब अहाँके हिनका घर पर हम सब छी। इन एतऽ मतलब पूरा फैमिली से अहाँके ऑल फैमिली से मिलब और सबसँ अहाँके भेंट करब। हिनकर एगो हैया, एगो हैया। हैया, ई बड़की दाइ भेलै। बड़की हैया। ई बड़की भेलै। अच्छा ई देखिए, इम्हर देखाओ, ई भेलै बड़की दाइ। चुनालाल जी इम्हर अइयो तऽ, हाँ नपियो तऽ। बराबर के। आइयो दुनू भाय बहिन बुझाइ छियै यौ, अहाँ सबमे मेल खा जाइ छियै। ई बड़की, ई मझिली और ई छोटकी, 3 गो हिनका संतान छनि और तीनों लड़की छनि। और तीनों ई जे छै से देखबै, आशीर्वाद बस दियौ कि बच्चा सब आगे नाम करे अपना पिताजी के। दाइ अहाँके की नाम भेल? वर्षा कुमारी। और अहाँके की नाम भेल? मेघा। दुनू मतलब वर्षा और मेघा दुनू पहिने बरसाबे वाली छै, बुझलियै? कतबो सुखल रह तऽ दुनू भिजा देत। ई भेलै वर्षा, ई भेलै मेघा। आ ई के भेलै यौ? हिनकर नाम कनि दाइ के मेघ जब खत्म भऽ जेतै तब ई चांद उगतै। चांदनी कुमारी नाम। पहिले भेलै वर्षा, फेर भेलै मेघा, आ तब भेलै चांदनी। उबेर हेतै तब ई चांदनी जगतै। ई बरसात में नहीं आयत, ने मेघ में आयत। ई बुच्ची इएह भेलखुन हिनकर। ई लेट से आयल नहीं यौ? आँय? ई लेट से एलखुन ने? एहि समये से। कते मजा, कते बढ़िया। अच्छा दाइ, अहाँ पढ़ै छियै? कोन क्लास में अहाँ पढ़ै छियै? कोन क्लास में छियै? कोन क्लास में? आँय? दूसरी क्लास में पढ़ै छियै। इहो पढ़ै छथिन। और मतलब पप्पा के वीडियो अहाँ देखै छियै कथी में? मोबाइल में? केहन लगैया वीडियो? अच्छा लगैया? पापा के कोन वाला वीडियो सबसँ नीक लगैया अहाँके? आइ बात करबै बच्चा सबसँ। पापा के कोन वाला वीडियो नीक लगैया कहियो? अहाँके पापा के सबसँ बढ़िया वीडियो कोन वाला लगैया? जाहिमे जाहिमे अहाँके पापा बुढ़बा बनै छै कि जाहिमे अहाँके पापा जवान बनै छै? जवान बनै छै, कोन वाला वीडियो नीक लागैया? बुढ़बा वाला। पप्पा के बुढ़बा वाला वीडियो नीक लगै छै। अच्छा दाइ, अहाँ देखै छियै मोबाइल में? मेघा, अहाँ देखै छियै मोबाइल में पप्पा के वीडियो? कोन वाला वीडियो नीक लगैया पप्पा के? कोन वाला सबसँ तेज? सुनलियै हन कि सबसँ ज्यादा तेज इएह छै। इएह तेज इएह नहि सबसँ ज्यादा? ओ हमरा बिट्ठू काटि लेलक हाथ में 3 बेर। ई कहलकै चुप हो, चुप हो, कैमरा बंद करो। अच्छा दाइ, कोन अहाँ वीडियो देखलियै पप्पा वाला? कोन वाला अहाँके नीक लगैया? कोन वाला नीक लगैया अहाँके पप्पाके वीडियो? कोन वाला? मुर्दा वाला। पता छै, अहाँ ए एम फिल्म प्रोडक्शन पर देखने हेबै कि मुर्दा जाग उठा वीडियो। तऽ मुर्दा वाला में जाहिमे भागै छै सब, से वाला एकरा नीक लगै छै मेघा के। बाद में और अच्छा गौरवा जी, अहाँके पत्नी जी कहाँ छथिन? कनि आब सबके भऽ गेलै तऽ हुनको जे छै से कनि भऽ दियौ। अहाँके भावो लागत यौ। नहि नहि, हम हटि जेबै, हम ओतऽ हटि जेबै। हँ, अच्छा, एहि दुआरे अहाँ किया रहबै? हमरा भौजी लगतै ने। गलत बात यऽ, नहि, एना नहि बुझियौ। आब सबसँ मिललाके बादमे जाकऽ एहि दुआरे हुनकासँ मिलाबऽ जाइ छी कि कहै छै मर्दके आगाँ जाइमे और सबसँ पहिला हाथ औरतके रहै छै। अगर अहाँके परिवार सही नहि रहत, अगर अहाँके पत्नी ठीक नहि रहता और अहाँके साथ नहि देत, अहाँ कतबो चाहबै तऽ आगे कामयाबी नहि हासिल कऽ सकै छी। माता पिताके साथ साथ हुनका परिवारोके हाथ हेबाक चाही, कियाकि परिवार ही तऽ बाल बच्चाके सम्हारै छै, घर गृहस्थी सम्हारै छै। हिनकर परिवारो सँ अहाँके मिलत। कहलहुँ ने कि आजुक वीडियो बहुत ही रोचक वीडियो बनऽ वाला भैया, कियाकि माता पिता, घर परिवार, बाल बच्चा सबसँ मिलेलियै हम और अहाँ सबके फेवरेट कलाकार ढोरबा जी के अखन घर पर छी। अखन भरि पेट हम सब खाना खेलहुँ हन और खाना खेलाके बाद हिनका परिवार से मिलाबै छी। बच्चा से मिलेलहुँ हन, माता से मिलेलहुँ, पिता से मिलेलहुँ, गाम घर देखेलहुँ और हुनकर परिवार से मिलाबै छी। दर्शक बंधु, अहाँ सबके हमर सबके सुपर स्टार कलाकार ढोरबा जी, चूना लाल जी, साथ में फोफी और हमरा सबके बीच में सब गोटे सब अखन मौजूद छथि। अखन हम सब अहाँके हम सब उपस्थित छी, ढोरबा जी के घर पर में छी और एतऽ मतलब एतेक मजा, एतेक नीक लागि रहल यऽ जे पूछू नहि, कियाकि आइ हम सब एहन वीडियो अहाँके देखाबऽ जा रहल छी जेकर इंतजार वर्षों से अपने सबके छलै हन। कियाकि घर घर मनोरंजन करऽ वाला, दिन राति सबके हंसाबऽ वाला कलाकार ढोरबा जी के घर पर में हम सब छी। हिनकर परिवार से मिला रहल छी। सबसे पहिले मिला रहल छी हिनकर मतलब पत्नी के, धर्म पत्नी के, और साथ में हिनकर गोदी में जे छै ई हिनकर बचिया छै, मझली यानी 3 गो बचिया छै और हिनकर पत्नी से मिलाबऽ जा रहल छी। अहाँ सब कहैत रहै छी हिनका परिवार के देखाओ, गाँव देखाओ, भाई सबके देखाओ, तो सबके वीडियो हम बनायब और सबके वीडियो देखायब। और बहुत ही सुंदर फैमिली छन और बहुत ही सुंदर फैमिली से बिलोंग करै छथि। और देख लियो हिनकर पत्नी के अपने सब देखा रहल छी। बस एनाहिते आशीर्वाद प्यार दियो ई परिवार के। एक छोटा सा परिवार, छोटा सा गाँव से उठ कऽ दिन राति मेहनत कऽ कऽ और अहाँ सबके बीच धूम मचा देलखिन। मैथिली में एक नया नाम, इतिहास बनाबऽ वाला ढोरबा जी और हिनकर ई परिवार भेलन। कोनो भी आदमी के कामयाबी होय के पीछे ओकर परिवार के सबसे बड़ा हाथ होय छै, ताहिमे माता पिता होय चाहे धर्मपत्नी होय, और साथ में परिवार के संजोग में आ गृहिणी के रूप में इएह हिनकर परिवार भेलखिन। और साथ में हिनकर ई बचिया भेलै, ई मझिली छथि और ई छोटकी, छोटकी देखा रहल छी, ई छोटकी भेलै। छोटकी के कनि मुंह देखाइयो, छोटकी के कनि मुंह देखा दियो। तो ई देखियो छोटकी बचिया के, बहुत ही खूबसूरत और प्यारी। इनकर नाम कथी छै छोटकी बचिया के? चांदनी। चांदनी दाई ई भेला। और ई साथ में भेले कोन, की नाम भेलन हिनका? मेघा। आ वर्षा कहाँ गेल? वर्षा कहाँ गेल? यानी वर्ष, हाँ, कनि वर्षा इम्हर आओ तो। वर्षा, वर्षा, मेघा और साथ में चांदनी, 3 गो बचिया छथिन। हैया देखियो सबसे बड़की बचिया ई भेलै वर्षा, वर्षा और साथ में मेघा और साथ में ई चांदनी। ई बौआ दाई कानि रहल छथिन, ई बुझाइया सुथिन बच्चा शाम ज्यादा राति भेला के वजह से। और साथ में हिनकर माता श्री हैया भेलखिन माताजी, और साथ में हिनकर सासू माता भी छथिन, और साथ में हिनकर परिवार के अन्य सदस्य छथिन। ई घर के ई मेहमान भेलखिन, पाहुन छथिन इहो, और साथ में इहो छथिन। और हिनकर हिनकर भतीजा देख लिअ चाचा के मोबाइल पर में वीडियो बना रहल छथिन। और सब स्मार्ट फैमिली यानी बढ़िया परिवार सब बिलोंग करै छथिन और बहुत ही सुंदर लागल हिनका ओतऽ हम सब एलहुँ हन आइ। और देखियौ हमरा साथ में मौजूद छै चूना लाल जी, साथ में हमर सबके हीरोइन पॉपी सेहो छै। अहाँ नहि कनिया से मिलल यै? ओ तऽ अहाँ भरि मोन बात कऽ कऽ कनिया के कनि जे बतिया लैतियै ने हिनकासँ। अहाँ कनि गला मिल लियौ ने, अहाँ मतलब कनिया कनिया में गला मिल सकै छी ने अहाँ सब? हँ ई दिया, हँ ओ बड़की भेलखुन, हुनका से परमिशन लऽ कऽ छोटकी काम करतै। हँ जे हे महादेवी हम काज करऽ जा रहल छी, काज कऽ सकै छी कि नहि? दर्शक बंधु देख लियौ कतेक सुंदर परिवार छनि हिनकर और कतेक सुंदर, भगवान करे एनाहिते हिनकर जोड़ी बनल रहे और माता रानी के आशीर्वाद से एनाहिते परिवार के बाल बच्चा के वृद्धि होय। और अहाँ सब एनाहिते आशीर्वाद दऽ के हिनका और आगा बढ़ाउ अहाँ सब, और घर घर में जेनाहिते वीडियो देखै छी शेयर करू और हिनका आशीर्वाद दऽ के एनाहिते जेनाहिते स्टार छथि तेनाहिते मैथिली में और सुपर स्टार बनाउ। और भोजपुरी में जेनाहिते हर वीडियो लहलहाइत रहै छै देश विदेश में, एनाहिते मैथिली वीडियो के शेयर करियौ ताकि मिथिला मैथिली के नाम होय और उद्धार होय। माताजी के देखे देख मिलाए देलहुँ, हिनकर पिताजी भी छलखिन हन, हिनको भी देखाए देब। और सब गोटे के वीडियो अपने सब देखू और फुल फैमिली के सपोर्ट से मतलब ई आगा बढ़लखुन हन और एनाहिते बस आगा बढ़ैत रहथुन। हिनका कन्या से एगो दूगो सवाल पूछब। जरूर जरूर। बाप रे बाप लजाइ छियै। तऽ हिनका कन्या से किछु किछु सवाल पूछब और ओ जवाब देता। अहाँके जे ई पतिजी भेलखिन, अहाँके जे स्वामीजी भेलखुन, हिनकर वीडियो हर आदमी देखै छथिन, घर घर में हर परिवार में हिनकर नीक नीक लोक सब देखै छथिन, कियाकि हर वीडियो ई ज्ञानवर्धक वीडियो रहै छै, जे सब परिवार में लोक के समझदारी होय और एक नया दिशा के ज्ञान होय। तऽ कथी मतलब ई जे काज करै छथिन अपने ओहिमे सपोर्ट करै छियै कि नहि करै छियै? ई जे काज करै छथिन अहाँ सपोर्ट करै छियै? अहाँके सपोर्ट केनाइ बहुत जरूरी यऽ, कियाकि घरके अहाँ गृहिणी भेलियै और गृहिणीके पूरा सपोर्ट रहतै तखने तखने जे छै से मर्द आगाँ बढ़ि पेतै और तखने काज कऽ पेतै। तऽ परिवारके पूरा सपोर्ट रहबाक चाही। तऽ अहाँ खुश छियै ने हिनका काजसँ? खुश छियै ने? और बाल बच्चा पर में ध्यान दियौ, हुनका पढ़ाउ लिखाउ, ई तऽ काजमे व्यस्त रहै छथिन। और एनाहिते अपना गांव समाज के जे एतेक मनोरंजन करै छथिन ई ढोरबाजी, हिनका हमेशा एनाहिते साथ में अहाँ बनल रहियौ। एक पत्नी जे होइ जे छै से ओ एक एक पति के जे छै से परछाया की तरह होइ छै, जकरा हमेशा रहबाक चाही। तऽ हमेशा एनाहिते अहाँ सपोर्ट करियौ और मिथिला के सब आदमी अहाँके आशीर्वाद दऽ रहल छथि जे एनाहिते अहाँके आगे परिवार बढ़ैत रहए और एनाहिते पतिके आगाँ अहाँ बढ़बैत रहियौ। धन्यवाद। जाउ अहाँ। तऽ दर्शक बंधु आब हम सब विदा मांगे छी। हिनकर परिवार के फुल वीडियो देखेलहुँ हन, घर से लऽ कऽ एतऽ तक के वीडियो देखेलहुँ, हिनकर गाँव तक के। और सबसँ बड़का आइ एतेक खुशी हमरा जिंदगी में कहियो नहि भेल छल हन जतेक खुशी हिनका ओतऽ भेल हन। आइ ततेक मान आदर सत्कार पेलहुँ हन जेकर जवाब नहि। हिनकर परिवार के फुल सपोर्ट मिलल, मम्मी जी सब, माता जी सब, बहिन जी सबसँ मतलब बात केलहुँ और बहुत ही सुंदर लागल। चुना लाल जी आगा कनि होइए। हैया छियै आगा में लाइट पर। मतलब केहन लागल हिनका ओतऽ ढोरबा जी के ओतऽ आबि कऽ? बहुत सुंदर लागल। बहुत सुंदर लागल। बाप रे तखन से हंसते छी हम। भौजी से मिलकर केहन लागल? ए भौजी से मिलके तऽ और बढ़िया लागल। गोर नहीं लगल ये? लगबै घर में ना। घर में किया लगबै? सबके सामने में ने लगबै। नहीं तो कनि देखियो बतियेबो भौजी, करबै ना। देखियो भौजी भौजी कह के मजाक एक अलग चीज भेलै, आ भौजी मायो के समान होइ छै। हाँ। बड़ भौजाई माये के दाखिल होइ छै। सही बात। की गलत कहलहुँ? ना। ताहि दुआरे मन में गलत नहीं राखो। किया अहाँ हंसै छियै खतरनाक हंसी? हंसै छियै एहि अहाँ जे दुआरे हंसै छियै तऽ आइ बुझाइ छै भौजी के देखलियै ते सजल ना ताहि दुआरे। सजल देखलियै तऽ हंसबै अहाँ? ई दब ओकर घरवला ठाढ़ छै, अहाँ हंसि देबै? नहि देखै है। नहि देखै छै? आँय? भांजी अहाँके वीडियो बना रहल हन। ओ अच्छा, हैया, हैया, देखियौ केकर वीडियो हमर सबके बनबै छियै। दाइ सेहो वीडियो बना रहल छथि। तऽ हमसब हिनका घर पर मे एलहुँ और बहुत ही मतलब आनंद आयल। और साथ में हीरोइन किया पीछा छा गे इम्हर आ। हीरोइन खाना किया पीछा खाना छा भरि गे? पेट खेला ने? नीक लगलो ने? बहुत अच्छा। अच्छा तू तऽ नेपाल के छै, नेपाल के छै ने, तऽ मतलब ओतऽ डोका कोकरा सब चलै छै ना? अच्छा नहि, अरे खाइ छै जे खाइ छै तऽ जे की खाइ कहबै? छै से। हँसी की भेलै? नेपाल में सुनलियै हम सब डोका कोकरा सब खाइ छै। अच्छा छोड़ छोड़ छोड़। अच्छा मतलब नीके। हमर का नाम एतुका खाना केहन लागल? केहन? एहिसँ सबसँ नीक एहिमे खाना कोन लागल पहिले ई कहू। खीर। बाप रे बा, मन के बात छीन लेलक। हरेक खाना एते खूबसूरत छलै जे पूछू ने, गम गम करै छलै खाना और खा कऽ मजा आबि गेल। और साथ में हमर सबके नेपाल के जे हीरोइन छथि, ई बेचारी एला हन ई मिथिला मतलब ढोरबा जी के घर पर में, ई कहलखिन जे ढोरबा जी के घर पर हमहूँ जायब आ हमरो मन लागल यऽ सब गोटे से मिलब। कनि लाइट आगाँ बढ़ाउ। और इहो बेचारी मिलला हन तऽ मतलब एक बेर अहाँ हिनका धन्यवाद नहि कहलियै, thank you मतलब नहि कहलियै जे मतलब बहुत बहुत धन्यवाद। आ बड़का बड़की जे हमरा आइ बाते नहि कऽ रहल यऽ, रूसल यऽ भौजी हमरा सँ। हँ, नुकायल घुरे छथिन। नुकायल घुरे यऽ। भैया के बजेलहुँ तऽ घुसि गेला, भौजी के बजेलहुँ तऽ ओहि कात मे। भैया कहाँ छथिन? हैया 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 एलखिन। बाप रे बा, यौ दर्शक बंधु यौ, आइ देख लिअ, आइ की कहू जे आइ मतलब वीडियो हमर सही में फारुल बने वाला यऽ। एहि दुआरे बने कियाकि कोई सदस्य नहीं छुटला घर के। एक बड़का भैया के इंतजार छले, उहो आबे गेलखिन। घर के हरेक सदस्य आइ मिललखिन। भैया कहाँ गेलखिन? भैया आबू। देख लियौ, लाइट आगे करू। ढोरबा जी के सबसे बड़ा भाई छथिन और बड़ा भाई के पता यऽ एक बाप के समान होइ छै, जिम्मेवारी होइ छै कि छोट भाई के आगे बढ़ाबी। और बहुत ही खुशी के बात छै कि बहुत सपोर्ट, प्यार, दुलार, आशीर्वाद भैया भाभी सबके हिनका रहलन। पूरा परिवार जब सपोर्ट केलकन हन तब जाकऽ ई आगे बढ़लखिन हन। कोई भी आदमी नहीं है जे बिना सपोर्ट के आगे बढ़ि सकैए, चाहे परिवार के आदमी ओकरा सपोर्ट करे चाहे कोई भी करे। तऽ हिनकर परिवार में सबसे बड़ा भाई भेलखुन और पूरा आशीर्वाद और प्यार स्नेह से आगा बढ़बै में हिनकर बहुत बड़ा हाथ छन। देख लियौ हिनका सबसँ मतलब भाई के वीडियो तऽ अहाँ देखैत हेबै और घर घर में सब गोटे देखै छथिन हिनकर वीडियो। अहाँके केहन लगैया अपना भाई के वीडियो देखऽ में? बहुत अच्छा लगे है। फिर भी मतलब देखैत हेबै जखन अपन परिवार में पत्नी सबके बौआ सबके साथ में बैठ कऽ देखैत हेबै तऽ केहन लागैत हैत? मतलब की मतलब मन में की एहसास होइत हैत जेना अहाँ सब हीरो हीरोइन के फिल्म देखै छियै टीवी में आ ओहि के जगह अपना भाय के देखै छियै हीरो के जगह, तऽ मतलब की फीलिंग अबैया मन में? छलै जे देखल जाइ छै, एक दोसर के घर पर चलि जाइ छलियै, अपना घर में बैठ के देखै छियै। एक समय छलै कि टीवी में हीरो हीरोइन सबके देखै छलै दोसर के गाम में एक दोसर के और अपना भाये के आइ टीवी में देख रहल छी, तऽ मतलब खुशी तऽ दिल में खूब होइत हेतै बहुत। कि अपना भाय के हीरो के रूप में देखै छी और साथ में इएह हीरोइन सब रहै छथि। नहि वाह, हे भगवान, एनाहिते हर घर में भाय होय राम सन के, जे हरेक भाय के और बहुत आशीर्वाद छन, हिनकर प्यार स्नेह छन और आगा बढ़बे में भाभियो से मिलायब अहाँके। सब गोटे जब मिले गेलखिन तऽ भाभी किया छूटते, भाभियो एबे करथिन आइ। तऽ मतलब आशीर्वाद अहाँ एनाहिते दियौ और आगा बढ़ैयौ। और अहाँके बौआ की करै छथिन अखन? पढ़ै छथिन, तऽ हुनको भी अपना एगो एहन चीज कराउ कि मिथिला मैथिली के लेल ओ काज करथिन और हुनको भी आगा बढ़ाउ। और हमर भैया के भैया साथ में धर्मपत्नी जे एलखिन भाभी श्री, हिनको भी प्रणाम करै छी अपन चैनल पर। भाभी जी अहाँके सबसँ पहिले प्रणाम हमर सबके चैनल पर। और अहाँके सबसँ बड़ा आशीर्वाद छै कियाकि अहाँ बड़ी भाभी छियै और बड़ी भाभी जे होइ छथिन ओ माय सब दाखिल होइ छथिन, तऽ अहाँके आशीर्वाद तऽ सबसँ पहिले हेबाक चाही कियाकि बियाह शादी तऽ हिनकर बादमे भेलै, सबसँ पहिले तऽ अहीं घरके मुख्य छलियै हन, तऽ अहाँके तऽ फुल्ली सपोर्ट हेतै हिनका शुरूसँ। तऽ मतलब अहाँके की फीलिंग होइया कि हमर दियोर मतलब हीरो बनि गेलै, मिथिला मैथिलीके स्टार बनि गेलै, तऽ की मतलब फीलिंग होइत, मनमे की होइत हैत? बहुत मन खुशी होइ छै। मन खुशी होइ छै। टीवी में अहाँके घर में एलईडी टीवी लागल हैत, ओहिमे हीरो हीरोइन के फिल्म देखैत हेबै, ओहिके जगह अगर कहियो अगर अपना दियोर के देख लैत हेबै तऽ बड़ सुंदर लगैत हैत। हम तऽ देखैत रहै छियै, एक अथी पर। हंसी लगैत हैत खूब। और लाज लगैया कि नहि लाज लगैया? भौजी भागि गेलखिन एहि दुआरे कियाकि टीवी में देखला के बाद उएह दियोर नजदीक में रहै छै तऽ ओकर मुंह देख कऽ हंसी लागैत रहै छै कि ओ उएह दियोर या जे मौगियो बनैया, बुढ़बो बनै छै और कते के घरवाला बनै छै, ओहिमे से एगो इहो छोड़ी छै जेकर घरवाला बनै छै। तऽ अहाँके रियल घरवाली से लऽ कऽ डुप्लीकेट घरवाली गए इम्हर सुन, आइ कहि दही जे तू डुप्लीकेट छी तऽ कनिया लड़ाई कऽ लेतै। नहि, नहि, इम्हर सुन, हम डुप्लीकेट आगे आगे करू, अहाँ डुप्लीकेट छियै ने कनिया, भैयारी हिनका छथिन, अहाँ लड़ाई नहि लगा कऽ जइयौ घर में। यै कनिया सुनि लियौ, एकरा से कोनो रिश्ता नाता नहि छै, एकरा कहि दियौ अहाँ से नहि ने छै कोनो किछो। आँय अहाँके अपन सैया ने नहीं, बेचारा एनाहिते सबके हंसाबै छथिन और बहुत ही हंसमुख परिवार छन हिनकर। ओ तऽ अपने सबके पता लागिए गेल हैत कियाकि जेनाहिते ई हंसै छथिन तेनाहिते परिवार में सब गोटे के हंसाबैत रहै छथिन और मन लगाबैत रहै छथिन। दोस्त तऽ अहाँके एनाहिते वीडियो अपने बढ़िया बढ़िया वीडियो सब बना कऽ देखायब, परिवार के हर आदमी से मिलेलहुँ हन और एहि वीडियो के लाइक शेयर करब और जरूर कमेंट में बतायब कि परिवार केहन लागल और ढोरबा जी के परिवार से मिलकर केहन अहाँ सबके फीलिंग भेल। तो फिर मिलब नया वीडियो के साथ, तब तक जय मिथिला जय मैथिली।